नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आइ के ब्लॉगिंग बहुत ही जबरदस्त ब्लॉगिंग बने वाला यऽ, कियाकि आइ हम अपन सबके मिथिलांचल में जे पर्व होइ छै गोवर्धन पूजा, उएह के उपलक्ष्य में ई वीडियो बनाबऽ जा रहल छी। एहि वीडियो में देखायब कि ढोरबा जी, चूना लाल जी, फोफी जी, ललमुनिया जी सब गोटे केना गोवर्धन यानी गाय माता के पूजा करै छथिन। और बहुत ही सुंदर वीडियो छै, अहाँ सब बस चैनल से बनल रहू और पूरा वीडियो देखैत रहू। देख लिअ दर्शक बंधु, अखन गाय के गोबर से ई गोवर्धन महाराज के प्रतिमा बनेलखिन हन ललमुनिया जी। हाँ, नमस्कार, गोर लगै छी। और आइ गोवर्धन पूजा छी आ देख लियौ ई जे गोवर्धन के जे होइ छै से ओकर बनायल गेलै हन। और गाय माता देखै छियै वएह छथिन। तऽ ई जे छै से गाय अखन जे छै से गाय के गोबर से ई प्रतिमा बनेलखिन हन और हिनका सजा रहल छथिन ललमुनिया जी। इम्हर गाय के नया नहा धो कऽ मुँहकारी सब बदलि कऽ गाय के स्वागत कऽ रहल छथिन ढोरबा जी। देख लिअ पूरा फूल मालासँ गाय के जे छै से चढ़ायल गेलै हन। आ धरफड़ायल धरफड़ायल छियै यौ। आँ नहीं यौ सरकार, बड़ा प्रेमसँ लाउ लाउ लाउ, ओते ओते नहि अथी करू। घोटै छथुन। नहि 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 नहि, बहुत आरामसँ हुनका एना नहि। तऽ ढोरबा जी, जी जी जी, कोन आइ पाबनि छै यौ? गोवर्धन पूजा छै। अच्छा। हाँ। तऽ की तैयारी कऽ रहल छी अपने? की तैयारी कऽ रहल छी, भिनसरे उठि कऽ जे है गौ माता के स्नान करेलियनि हन, बुझलियै? ओहिके बाद जे गोबर करसी हटा कऽ थैर के बहारलहुँ सोराहारलहुँ हन। ऐं गोवर्धन बाबा के जे एतऽ प्रतिमा बनेलहुँ हन। पूजा पाठ हमर कनिया कऽ रहल छथुन आ हम जे गौ माता के सेवा में लागल छी। आ ओतबे नहि, हमे आइ जे छै से बुझो नीक निकुत सब रंग के खाना बनेलहुँ हन, तरुआ भुजुआ दालि भात सब नेमे निष्ठेसँ, आ तब हिनका जे छै से भोग लगेबै आ थालीमे के जे छै से गौ माताके हिनका पहिले खुएबै आ ओहिके बाद जे छै से हमसब सब प्राणी तब अंजल करबै। किया तऽ गोवर्धन पूजा जे छै से बहुत बड़ा मानल गेल, बहुत महत्वपूर्ण होइ छै गाय माँ के छै। आ एतै पर नहि, घर अंगना सहित लोक निपलक हन, हाँ, सब पोतलक चीज। हन। ओ तकर तऽ बाद घर अंगना निपा पोता गेल, नीक नीक खाना पीना सेहो बनलक हन, लेकिन जब तक गौ माता नहि खेथिन तब तक हमसब अंजल नहि करै छी। चलू बहुत बढ़िया, बहुत सुंदर। अपने सब पूजा पाठ करू। और देखै छी पूजा पूजा तऽ दर्शक बंधु देखलियै ढोरबा जी अखन गाय गाय माता के अखन केना पूजा पाठ करै छलखिन हन और गोवर्धन महाराज के प्रतिमा ललमुनिया जी बनेलखिन हन और बहुत ही सुंदर प्रतिमा छलै और बहुत ही नियम निष्ठासँ दुनू गोटे पूजा पाठ कऽ रहल छथिन। और अब हम अहाँ सबके मिलाबऽ जा रहल छी चूना लाल और हुनकर भाय झूना लाल, दुनू भाई आबि रहल छथिन गाय माता के पूजा करै लेल। देख लिअ चूना लाल साथ में झूना लाल छथिन और साथ में फोफी जी, सब गोटे जा रहल छथि गाय माता के बुझाइया पूजा में जा रहल छी। कहाँ जा रहल छियै चूना लाल जी? नमस्कार दर्शक बंधु, हम अहाँ सबके गोर लगै छी। अखन हम जा रहल छी, गोवर्धन पूजा छै कन, ताहि के चलते अपना बथानी जा रहल छी गौ माता के पूजा करे के लिए। और झूना लाल जी अपने कहाँ जा रहल हमहूँ छियै? जाइ छी गौ माता के पूजा करने के लिए। कतऽ? पूजा करने के लिए। पूजा करने के लिए जा रहे हैं? हाँ। कतऽ जा रहे हैं? गौ माता के। कोन माता के? गौ माता के। गौ माता के। हाँ। गौ माता के। हाँ। नहीं, बहुत बढ़िया। तऽ गाय मतलब गौ माता के सेवा अहाँ करै छियै? हाँ, खूब करै छियै सेवा। गाय के की सब दै छियै खान पियन में? खान पियन में दै छियै दाना दै छियै, हाँ। भूसा दै छियै, घास दै छियै। ओ वाह, दुनू भाई सेवा करै छियै। हाँ, हाँ। दूध होइया ने गाय के? हाँ, दूध होइ छै, 10 लीटर दूध होइ छै। वाह, तू 10 लीटर पिलियै तऽ कहाँ बढ़लियै अहाँ? अच्छा चलू, पियैत रहू पियैत रहू, बढ़बै आइ नहि काल्हि। और देख लिअ फोफी जी एकदम बुझा रहल छै द्वितीय के चांद बनि कऽ जा रहल छथि। कतऽ जा रहल छियै अहाँ? नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हमहूँ आज जाइ छी, गोवर्धन पूजा है, जाइ छी बथानी पर गौ माता के पूजा करे, आरती के थाल सजा के जा रहल छी। देख लियौ अहाँ सब। हमरा गैया हमारी मैया, गैया हमारी मैया, ओ जब तक दुनिया जहाँ ये रहेगी गैया मैया की पूजा करेगी, ओ गैया मैया की पूजा करेगी, मैया ओ मेरी गैया, मैया ओ मेरी मैया। नीक करू पूजा, नीक तब जकाँ। तब अहाँ सबके घर में जे छै से गोवर्धन पूजा भऽ रहल यऽ। अच्छा एगो बात, आरती उतारू, आरती उतारू। एगो बात और पूछल। हाँ, पूछो न। दर्शक बंधु, अपन मिथिलांचल में, अपन मिथिला में ई पाबनि आइसँ नहि, बहुत पहिलेसँ चलैत आबि रहल यऽ। लेकिन अखनो देखै छी जे अखुनका जे युगके जे लोकसभ छै, धीरे धीरे जे अपन पुराना रीति रिवाज छै या पर्व त्योहार किछु एहन छै जकरा लुप्त केने जा रहलै हन। जे माल पोसै छथि तऽ ओ तऽ करै छथिन, लेकिन जे माल जाल नहि पोसै छै तऽ हमरा बुझाइए ओकरा पतो नहि हेतै ई पाबनि त्योहारके बारेमे। लेकिन एना नहि हेबाक चाही। हमरा जहाँ तक पता यऽ गोवर्धन पूजाके बारेमे, तऽ अखनो अपन पूर्वज जे हमर सबके पूर्वज छथिन आओर तऽ ओ बतबै छथिन कहानी कि पहिलेके समयमे सैकड़ों बैलके एक साथ बान्हल जाय, ओकरा पता नहि कथी पियल जाइ छलै हन ओहिमे, भांग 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 धतूर सब पिया कऽ आओर एक साथ ओकरा चलायल जाइ छलै हन पूरा। आओर आ सोनहाउन सोनहाउन, हँ सोनहाउन सब पियल जाइ छलै हन बैल सबके आओर माल जाल के। बहुत बड़ा मतलब मेला टाइप के लगै छलै हन गाँवमे, बड़का दलान होइ छलै हन। नहि आब ओ दलान रहलै, नहि ओ बथान रहलै, आओर नहि ओहि तरहक बात रहलै, आ नहि ओहि तरहके बैल, आओर नहि ओहि तरहके। आब तऽ हमरा बुझि पड़ैया कि कोनो बैलो जल्दी नहि गाँव घरमे मिलै छै, नहि मिलै है सरकार, बैलो नहि मिलैया, बहुत कम मात्रा मे मिलै छै बैल। जते बैल चलबै वाला ड्राइवर सब छलखिन हन, ओकर पहलवान सब छलखिन हन, ओ सब ट्रैक्टर के पहलवान बनि गेलखिन। समय एतेक तेजी से विज्ञान आगा बढ़लै कि जतेक टायर गाड़ी चलबै छलखिन सब ट्रैक्टर के ड्राइवर बनि गेलखिन। जहिया से रेडी और जहिया और जतेक ट्रैक्टर के ड्राइवर छलखिन सब बिलोरो के बनि गेलखिन ड्राइवर, और जतेक बोलेरो के छला ओ सब स्कॉर्पियो के बनि गेलखिन। तऽ आब ने बैल रहलै, ने टायर गाड़ी रहलै, आ ने ड्राइवर रहलै, तीनू हटि गेलै। ओ तीनू तऽ हटबे केलै दर्शक बंधु। आ एतऽ तक गाय माता सेहो पोछनाइ पोसनाइ जे छै हँ। बन्द कऽ देलकै। और दोसर बात एक और दर्शक बंधु कि अखनो दूध दही हर घर में चाही। माँ के दूध, जब कहै छै कि माँ के दूध सर्वोत्तम आहार छै एक बच्चा के लेल, लेकिन माँ के दूध भी जब एक बच्चा के नहीं भेटै छै तऽ डॉक्टर कहै छै कि गाय के दूध दै लए। दूध हर घर में चाही, लेकिन माल जाल देखबै सब नहीं पोसै छै, माल जाल पोसै से कतराइ छै। लेकिन हम तऽ इएह कहब कि घर में अहाँ सबके घर में एगो ने एगो जरूर गाय माल रहबाक चाही। और गाय पोसलासँ कतेको रंग के फायदा छै। अखनका युग में जे देख रहल छियै सिलेंडर कतेक महंगा भेल जा रहल छै, गैस कतेक महंगा छै, अगर ओहिमे अहाँ गाय पोसै छी तऽ ओकर गोबरसँ अहाँके जलावनमे काज आयत और दूध दहीके घरमे भंडार रहत। अखुनका दूध जे हर घरमे यूज होइए ज्यादातर तऽ ओ पॉकेटवला ही दूध छै जे सबके लाज बचा रहलै हन। लेकिन अपने सबके ई शायद पता हैत कि नहि हैत जे ओ पॉकेटवला दूध केमिकलसँ बनै छै, और केमिकलके दूध तऽ बुझिते छियै कि केहन हेतै या नहि हेतै। लेकिन जे गायके शुद्ध दूध जे घर पर मे मिलतै ओहन चीज तऽ ओ तऽ अमृतके समान छै। दोसर बात, बहुत आदमी पाइके लोभमे जे गाय दूध नहि दै छै तऽ ओकरा कसाई हाथे बेच दै छथिन। बहुत दुखद बात यऽ। अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील करब कि किछु पाइके लालचमे एहन काज नहि करू, माल जालके नहि अथी करबाउ और कोशिश करू कि गायके बचाबी। गाय माताके समान छथिन और गायके पूजा पाठ करबै। गायके जतेक अपने सब सेवा करबै घरमे लक्ष्मी दूध दही हमेशा भरल पड़ल रहत। और सब आदमी एनाहिते जिनका खुट्टा पर में अगर माल जाल अइ तो गोवर्धन पूजा जरूर मनाउ और ई पाबनि धूमधामसँ करू। अखन अहाँ सबके जे चहिता कलाकार छै ढोरबाजी, चूनालाल, झूनालाल, फोफी और ललमुनिया, हिनका सबसँ बात कराबऽ जा रहल छी। तऽ कहलहुँ जे अहाँ सबके तऽ आइ जे पाबनि जे छै, जेना अहाँ सबके पाबनि होइए छठि दिवाली, तेनाहिते ई माल जालके पाबनि छै गोवर्धन पूजा। तऽ माल जाल के रस्सी सब बदललिए हन? हाँ, रस्सी सब बदलल गेलै। देखै छियै सवेरे से नहा सुना कऽ और सबटा अथी केने छथिन। तऽ हिनका आइ जे छै से आइ गाय के कोन खाना अहाँ सब बनेलियै हन खुआबऽ के लेल? एक भोरे से घर दुआर सब केलियै हन, दालि भात तरुआ भुजुआ से बनेलियै हन गाय के खुआबै लए? हाँ, गाय के जेनाहिते खुआबै लए। हमरा अहाँके पाबनि होइ कन आ ओहिमे रंग बिरंग के खान पियन बने है, तेनाहिते तऽ माल जाल के जे आ पाबनि छै पूरी, कन तऽ ओकरा नहि पकवान बना के सब दियै? बनेलियै हन, खीर बनेलियै हन, यानी कि 56 व्यंजन जे कहै छै वएह सबटा लऽ कऽ आ तब हिनका जे छै से एलियन गाय माता के हिनका भोग लगेलियन हन। हाँ, हाँ। आब जखने ई हिनका आब खुआ देलियन, आब हम सब सब गोटा सब परिवार जाइ छियै तऽ आब हम सब पानी अंजल करबै, नहि तऽ सुबह से किछु नहि हमसब निराधार। भिनसरे से सरकार 10 बाल्टी पानी धो के लेलहुँ हन गाय के धुए ला, बुझलियै? गौ माता देखै छियै सब थैर आर हुनका सबटा स्नान धुआयल करबेलहुँ गेलै हन, हन। थैर के साफ केलहुँ हँ। तऽ अहाँ दर्शक दर्शक सबके की मतलब अहाँ सब मैसेज दिअ चाहबै ई गोवर्धन पूजामे अहाँ सब दर्शकके की कहऽ चाहै छियै? दर्शक बंधु के हम इएह कहै ला चाहब कि अपने सब जे है जे पुराना बात रहे, बाप दादा अपना सबके जे खुट्टा पर माल जाल रखै छलखुन, गौ माता के पूजा करै छलखुन, हाँ, पोसै छलखुन, तेहने काज अपने सब करू कि जरूर एकटा माल अपने अपने दरवाजा पर राखू, ताकि अपने के दूध दही आ घी के और जे है कोनो चीज के दिक्कत नहीं हुए। अच्छा चलू, अहाँ सबके बात सुनलिए। झूना लाल जी कनि आगाँ आइयो। चूना लाल जी बहुते लोक सबके कहलखिन आइ तक, आब झूना लाल की कहऽ चाहथिन? दूध से एते फायदा होइ छै, हाँ। हर चीज में काम होइ छै। अच्छा। मरद तक में काम होइ छै। कथी में? बच्चा सब में सियानो पिए छै तऽ मोटाइ छै खूब। अच्छा। हड्डिए मोटाइ छै। अच्छा, आरो आरो की कहऽ चाहबै अहाँ दर्शक सबके? दर्शक सबके इएह कहबै, जेना पाबनि होइ छै तेना करे के लिए, कृपा करने के लिए अथी के लिए। यानी हिनका अच्छा, कहै के चलू। मतलब भेलनि जे गोवर्धन पूजा सब करू। आ एहन होइ छै ने जे आब गाय माल पोसियो तऽ गोबर उठबै लए कतराइत रहै छै। यानी नहि, हिनकर कहनाम छनि कि गाय माल पोसू। हाँ। सएह ने? हाँ। अच्छा, ई जे पीछे जे ई मतलब ई जे भेलखिन तऽ ई किनकर कनिया छै? अहाँ दुनू भाय में केकर कनिया भेलै? ई? से कनि फरसिया के नहि कहि कहलियै। दियौ, कहि दियौ। ई चुना, ई चुना लाल के भेल कनिया। चुना लाल के भेल। हाँ। अहाँ के कहाँ यऽ? अहाँ के कनिया की भेल अहाँके? हमर तऽ हैया छै कनिया। ओ भैया हौ, पुरान काम नहि करत। अगर जूना लाल जी इम्हर अहाँ जेबै तऽ फेर ई ढोरबा जी कतऽ जेथिन? हाँ, ढोरबा जी कतऽ जेतै? ढोरबा कतऽ जेतै? बेठुला जकाँ घूमैत रहतै। हाँ हाँ, अभी घुमेबे करेगा। घुमेबे करेगा। अरे वाह, ई तऽ अंग्रेजियो पढ़ि दै छै यौ। चलू, बहुत बढ़िया, बहुत। तऽ दर्शक बंधु देख लेलियै, अखन हमसब गोवर्धन पाबनि के अखन हमसब शूटिंग कऽ रहल छलहुँ हन ए एम फिल्म प्रोडक्शन पर में। गोवर्धन पूजा के बहुत ही बढ़िया वीडियो अपलोड भेल हन, अपने सब जरूर ओहि चैनल पर में जाओ। ओनाहितो भी ओ वीडियो के लिंक हम एहि चैनल के डिस्क्रिप्शन में दऽ देब और अपने सब क्लिक कऽ के ओहि वीडियो के देख सकै छी। बहुत बढ़िया वीडियो छै। अपने सब गोवर्धन पूजा खूब धूमधाम से मनाओ और जरूर गाय के सेवा करू। गोवर्धन बाबा की जय, गाय माता की जय, गौ माता की जय।